आइए। आय। अहाँके मोन नहि पिताइ है? पिताइ है। बुढ़वा के देखै छी, देखी कते पैसा खर्च करबै, जखन खने ई भेलै खने ओ भेलै, जेना ओ कमा के रखने है। हमरा तऽ मोन करैए बुढ़वा के की करू, मोड़ दियौ, हमरा तऽ मोन से करे। मारि दियौ ने, जाउ ने। अहाँके नहि पित लहरे है? पीत लहरे, आब कथी करियै हम बुढ़वा के? सेहो बात है, कथी करियै? हाँ। कुछो करियो जेलऽ तऽ तऽ नहि पड़तै। सकै छी। सेहो बात है, पित मन में राखू आ आइ गो बबूला हो तो एते कौन खर्च करबै काय? देखियौ। कनिया तू भी कुम्हर गेलै? हमरा की पता क्यों कोन हर गेल, हमरा बता के थोड़ी जाए। कथी भेला? तो बौआ, दवाई कहने रहियो आनै ले, चल ले बौआ रौ। कथी पैसा फरे हमरा ला? दवाई कथी दवाई? आब कोन दवाई? दवाई दवाई महीना में महीना के दवाइये चले है, कतऽ से एते पैसा फरे है? गाछी है, टिप के लाओ। बीमार जे कनिया ते दवाई नहीं देबै अरे तऽ ये जीबै। बीमार के लगतै? हां, तो तो वही दिना 2-3 दिन पहले दवाई त लेने एलियै, उ दवाई की अब भेला? तऽ दवाई छै सब खतम। रौ, तऽ हम अपने मन से दवाई खाइ छियै, डॉक्टर जे लिखने है डॉक्टरी में से नहीं ये लिखने। पीपी, एकरा खाना नहीं दियो, दवाइये ठुसाओ, दवाइये ठुसाओ, खाली दवाइये खैते। तू तो मरतो मरतो दवाइये खाइते खाइते मरिया। हां, दवाइये से अथी पूर लेने दिए, मार से नहीं पूरिए। कहिया तू सब हमरा सुख देली कहते, एगो दवाई के नाम कहते ये तऽ सब सुखो आदमी नहि देलियै। से तो दुनिया के गांव के लोग में बदनाम कइने, हमर बेटा पुतोह हमरा खाइला नहीं दे है, दवाई नहीं आन दे है, फलना नहीं दे है, बदनामी तो कइने छे। आय अब कते करियो? एहने बोले के सही बात तो कहया। सही बात कते ओने लगे हैं। हां। मतलब हम दवाई मांगे छियै तऽ तू सब एते पहाड़ बना देलह हां। दवाई। तऽ कथी पहाड़ नहि बनेतै तऽ? ककरो बोली एकदम ठीक बोली ककरो नहीं आबै छै। नहीं, ये एकर बात ठीक है। एकर बात नीक है। तोरा बोली में तो जरा बुझा रसगुल्ला के रस चुए है। हे रौ हे, तोरे सबके बोली में मिठाई गिरे छौ, बुझली ने? तो है तोहर कनिया तू ताके उहे छौ। ए कनिया कनिया नहीं कहू अहाँ बेटी, हमरा हमरा नाम बीच में नहीं फसाउ, नहीं तो हम की से की कह देबै। हे तो बड़ तोरा सबके देख लेने छै, बुझलक कि ने? सब दिन उहे लीला रहै छै। ककरा कथी देखले रखिए अहाँ? पिनके जी के ले। हमही का घर में एगो फाजिल छियै, बुझलक कि ने? हां छी। छेबे तऽ छह। कह के बना के रान के दै छी तऽ ठूसै छियै। अपना हाथे कुछ काम धंधा कुछ होबे नहीं करे। ई तीनू जे कुत्ता जकाँ हमरा बदलक छूट रहल छी किया? हम कथी केने छी? हमही का एगो फालती छी घर में? कुछ तऽ करू, कमाओ खटाओ, ढोआ लेनी आओ तहन ने ठूसब। बुढ़ारी में हम जाके कतऽ करबै, कोन काम करी? ए चुपचाप जाऊ। हां। से हमरा पीत लगे। जा, जतऽ मन ततऽ जाय के जा। के चक्कर में काम केला नहीं हो रे त। जा ना, तऽ मुँह कथी देखै छ? पहले बुढ़ा तो मरो नहीं जाए हो, मरो जाए भगवान तो शांति करे होती। घर। तो अच्छा ठीक छै, मरैये वाला बात छै ने? एहि के बाद तोरा सबके दवाई दारू हम किछु नहि खेबै। तू से सबटा भागि से रहिया घर पर। हाँ, जा। जाइ छी हम अपने फसरी रह के मर जाब, तोरा सबके मर कोई जाओ। कुछबो नहि करतौ। हाँ, जा। जा, मर जाओ। हरामी जा, सब जाओ, कर सबटा हरामी घर में ढलिया गेल छै, गुंडी सब तोही तऽ बैठल रह। ए बात करे। हाँ, तारा यो के नहीं मर जाए बुढ़वा। जोरे जोर गो मर गो कट गो, हमरा सब के कथी? वएह सब रहो, हरामी के धिया पुता सबटा नाक में दम कर के धऽ देनी हमरा। ने रहतै बाँस ने बचतै बसली, आ जे हेतै हेतै, एकरा सबके हम देखा देबै की बुझै छै ई सब। हँ, सब दिन जाहो लाठी, के बाद तू अपन घर पर रह। हँ, एकरा हम केना चढ़िए? आ एकरा सबके हम देखा के रहबै, जे पड़तै पड़तै, जे हेतै हेतै। एहन बेटा पुतहु रहलै आ नहि रहलै, की हेतै? और ई के छै हो हमर जे पहिले मरय आयल? ये दुनिया में कतौ हमरा ले जगह नहीं है ये। ए, भेल की से अहाँ ओतऽ जाके फसरी लटकै छी हमरो से पहिले? हमरा पुतहुआ लड़ झगड़ के मारल कहिया, कल के मरो ने जाए हे बुढ़िया। सेम सेम बात है। हम की कहू अपन दुख जे हमहूँ मरय आयल छी। हे, अहीं सन हमरो हालत यऽ, घरमे कोइ नहि छै रे, बड़ दुख दैए बेटा पुतहु, तऽ हमहूँ एलियै फसरिए लगाबै ले। अहूँ फसरिए लगवाला? हँ। ये हमरा तऽ खाय ले अन्न नहि पहुँचा दैया, ओहि दुआरे हारि के फांसी लगाबऽ एलिया। अहाँके तऽ ओहो खायल अन्न नहि पचैए, हमरा खाइए नहि दैए, की पचतै? ये मरऽ के तऽ मरबे करब, कनिका दुनू गोरा बतियालू लास्ट मुलाकात। तऽ हे हे, ओ तऽ बतियेबै एहन मे, आ कहूँ पिछड़ि गेलै तऽ मरि जेबै। नीचे आबि कऽ बतियाइ छै की? आउ। ये के होना दुनिया भेलई ये, आहा। ये हमरा मरऽ के उपाय चलऽ लगैने मौगी आउ ने आउ। सब। किछु नहि हेतै, आउ, बाद मे मरबै संगे। गदैया गए, हम कोना कहनी है, हमर तखन घरे वाला वो हम निकम्मा निकललै। गेलै तऽ हमरा के देख रेख करतै ये आब बाबा? हे आराम से आब आराम से वो उमर दबा के हम तलाक दऽ देलियै चिंता नहि करू पहिले नीक बेजा बतिया लिअ तकर बाद मरबे करब आउ आउ ओकरो तलाक दऽ देलियै की कहू ये घरो वाला के तलाक दऽ देलियै हाँ वो हमरा देखऽ ने चाहे चलैया हमरो सएह लीला ये घरवाली कते दिन पहिले मरि गेल की कहू धिया पुता देखै नहि ये हमर बुढ़ौरा जीविते ने हमरा कोनो दशा ने बाकी रखलक कथी लए तलाक देलियै अहाँ गे दैया ये ये उतरा दिन पहिले हमरा डरो होइया क्या माय क्या माय या की कहू हमरा जे है से बेटाके बियाह ने जबरदस्ती केलियै पुतहुआ नंगटिनी निकलि गेलै ताहि लए मर्दाबा दिन राति मारे पीटे तऽ हुआ नंगतिनी हमर तऽ ओहो से नंगटिनी छै की कहू वही चलते विदेश चलि गेलै तऽ हम तलाक दऽ देलियै आ तब हम ओहि नंगटिनीके पोसने पालने तब सबटा सहि सहि कऽ रहै छलियै अहाँ तऽ हमरो से बेसी दुख सहलियै एतबो खैलियै नहि पचल ये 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 दुनिया कते टा के होय हमरा लेखे कुछो नहीं आब देखू हे आब अहूँके दर दुनिया में कोई नहीं है हमरो बेटा पुतोह तेहने हालत केलकै अहाँ जे एना करै छै हमरा मरै छलियै बचेलियै आब हम कतऽ जाउ हमरा कतौ नहि सुझाइए देखू हम असगरे मरै छलियै तऽ हमरा चिन्ता नहि छल लेकिन अहाँके देखलहुँ तऽ हमरा बड़ा अफसोस भेल जे मरि के नहि हेतै जे चलू आब हम अहाँ मिलके एगो नया दुनिया शुरुआत करै छियै दुनू गोरा मिल कऽ हाँ अहूँके कोई नहीं यऽ हमरो छै हालत बात है सही हमर मर्दबे नहि होशगर छलैया हम से बोखगर छियै यदि मर्दबा पीठ पर हाथ दै तऽ हम केहनो घर बसा सकै छी हम तऽ ओहन बुरल घरके तऽ बसा देली एके गो समस्या छै जे हमर पुतोहु से बड़ी बदमाश बेटो हमर पक्षमे नहि छै तऽ अहाँ एना करू अहाँ अपना घर लऽ चलू हमरा हम अपना पुतहुआके त्यागि देबै हम ओहिठाम रहबै दुनू गोरा बियाह दान कऽ कऽ रहब चलू तऽ हमरे घर हाँ ओना दुनिया समाज गलत देखते कहबै बियाह कऽ के लिया तब दुनू के हम सैत कऽ तब रहब अच्छा अच्छा चलू तऽ बढ़िया बात काज कऽ लिअ हाँ चलू मरैत मरैत एगो घरवाली भेट गेल चलू चलू ना हमरो तऽ जिंदगी फेर से नया शुरू भऽ गेलै आउ आउ यागे माई एहन सुंदर बुढ़ाबा के काजारो नाही यागे माई एहन सुंदर बुढ़ाबा के काजारो नाही चलि एलियै। के कर या चलि एलियै। बहिनी बेलुरी इएह घर छी आबू लुरी ऐ कनिया पाइ दह ये मार गए क्या है ये के सौसे कहाँ या जे छोटकी गोर लगा हमरा गोर लागा कैला हम गोर लागबै ओतबो संस्कार नहीं है सोहाग गोर लागै छी ये दीदी आई हटा दीदी वाली हटा कै गो पुतहु है दीदी ये ई छोटकी भऽ गेलै ये दीदी आ जेटकी हेतै ओ आई गेलै कैला मुंह फाड़ै छस ये पहाड़ गिरलै ये पहाड़ गिरलै धकर भी कथी के के है हमर कनिया है जेठकी हाँ गोर लाग कैला गोर लागो के है ई हम बियाह के लिए घर वाली आप ये पितिया। सौ जाता हे भगवान के है बेटा है हाँ रे गोर लगी गोर लाग ई के है आई है तो माँ जो गोर लाग ना जुग जुग जी ये मर गए यहाँ के संस्कार नहीं है कैला संस्कार संस्कार नहीं है कैला? माय बन के ये लिया तो कमती में इज्जत दू ना हे जे छल हमर साउस साली तकरा बहुते गोर लागी उ मरि गेलै मर गेले तखने हम जिंदा भऽ के गोर लाग ये मर गए गोर लाग सोहाग बती पुत्र बती सोहाग नहीं मानबै हम ऑलरेडी छियै तेहन किछु कहि के नहि कए गो घर बसा के आयल छियै आब आये बाबू अहाँके कोन को लॉस शरम नहि भेलै आइ बेटा पुतहु है एते बड़का पोता पोती खेलाबो को मेरा बियाह करै छी कनिया करै छी टोला समाज गांव के की कहतै ऐ! कहतै की टोला की बेटा पुतहु हैं दवाई खातिर कहलिए तऽ कोई देल हा सब तऽ भारी चलिए हम या राजा जी यहाँ ते तमसाव नहीं यानी सुन जमीन जथा ककरा नाम पर है ककरा नाम में हाँ? हम अपना नाम में रखने छी अखनो बस भ गेल या अहाँ शांत रह ए कथी कथी विचार हो कथी विचार आलुआ बिछाओ रहतै मुंह शिव देवा से कह दै छिया आब बतार भेलियो सेनुरल कौआ तोहर ससुर आय उरेरी हां उ पगौरी पगौरी कही का ए शांत भाका दीदी का मार ए बुढ़िया खबरदार ये अंगुरी काट लेबा हमरा साई के आगा में अंगुरी देखे ला चुप बुढ़िया तू काजत कर छिया कथी छी छी रे? तू बेटी बेटी छियै। बेटे जखन हाथ में नहीं रह सोच करू सबसे। तहुआ नहीं रहते हाथ में। बेटा पहले सीधा होवा चाही। ठीक नहीं कर। हम एकदम ठीक केले छी, एकदम ठीक। तोरा काज अरे देखियौ, देखियौ, मारैये। रे कथी? तो बाप के मुंह लागल उठे छी। मारैये तऽ। बहू, ई तो बड़ा धाकड़ सन है। करबी सब कुछ जान ले तू। जितबो नहीं करबे एकरा से, केना करबे? बाप के मुंह लागल उठबे रे। तो उ हमर बाप है। तऽ हमहूँ तो तोहर मतार छी। तोरा मतार कहाँ हम कहै छियौ? मतार नहि कहबे कर। ए, चुप। हाँ। आब भीड़ ले आ फरिया ले, फरिया ले। तोरा सबके का लिए लो ले। आब के कथी करै छी कर। अहाँ राजा जी बैठू ना, हम आ जा जा। सीधा हम बैठै छी, हम देखै छी ले। के मार के देखी तो बुढ़बा के घर वाली पर कते गुमान है, कते उड़े है। ए, कथी भन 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 भन? कुछ नहीं। नहीं कुछ। मतार छियौ ना? मतार छियौ ना? है, घर से निकाल बाहर कथी के मतार? तो हमरा रा बेटा के पहिले सिद्ध कर दिए तब। हाँ, कहलियै अहाँ फील्डिंग करू, हम very good, very good, very good, very good. आ यौरत छी की शैतान आय? शैतान यो रत्ना जे बेटा ने मतार के चिन्ह के बेटा के ने चिरतै। शाबाश, शाबाश। हाँ राजा जी, राजा जी, यहाँ सा। हाँ, very good, very good, very good. पानी लगा या ना मतारे रुआ वही ना सास के वही ना पानी लगा या जो नाश्ता बनेबे। बनाबै छी। जो चूल्ही फूक। की भेला? कहला हम लेबे पानी से। पानी नहीं लेबे? नहीं। पानी नहीं लेबे? मारू जोर से, ई सब बिहार है। हाँ। राजा जी, यहाँ शांत रह। अच्छा, ओके, वेरी गुड। देखो, घर में रह के है तो बुढ़बा बुढ़िया के सेवा करू, गोर जातू, खाना पीना करू, सबटा काज करू आ नहीं है रह के तो निकलू घर से। ए, हमरो कोनो रह के नहीं है। हम घर से निकल जेबै, लेकिन एकर टहल नहीं करबै, हम कह देलियै। तो निकल जो ना घर से, हम दुनू, हम आ राजा जी बैस के घरे रह, अपन अपन नहीं रह जाय पर जाय पड़तै। ए, एहन मौकी छियै अखन तो कते खाना बनेबै हमरा अपने हाथ में तऽ। ए, यहाँ तऽ 10 घर बसैने छियै, कहै छलियै अपने 10 हाँ, टा तऽ सही। साई, 10 टा साई, 20 टा बेटा बेटी। कहै छै अपने। कहि देलियै। की तो कह? हाथ नहीं लगा सकै छी। तो घर में रह, खबरदार। खबरदार। है प्रिया, तोरा तभी तो बड़ नटंकी देख ले, कह दै छियौ। तोरा तोरा डर नहीं होई हो रा? मारियो, मारियो। घर में रह के हो तऽ शांत भऽ कऽ रह, नहीं तऽ घर से निकल। हम सब नहीं रहबै घर में। घर से हम निकल। सब नहीं घर से रहबै, निकल। नहीं रहबै, हम जाइ छियै। जो पानी लगा ले। हम नहीं रहबे घर से अपन। मारियो, जो पाँच से बाहर है लगाए हने। या रे के रे, तोहर कन्या कौन हो? तो जो ओकरा सिखा। हम अपन सामान लऽ लेली, हम जाइ छी, हम नहीं रहबै एतऽ। हमरा जा नहीं। कनिया, बाय बाय, जा। कहियो ने घुरि के आबि। तोरा तऽ पिलुआ फड़तौ बुढ़बा बुढ़ारी में। बुढ़बा के बजबा। जा हरामी। कहि देलियै। भाग। जाइ छियै, बेटा के फोन करबै आ चेहरा से तोरा आनबै घर में। हाँ तऽ जा, तोरा घर वाला के ताकत हो दोसर ठमा जमीन लगा। जो रो। जो निकल। जो रे, जो बहू के बेटा सब, जो। हम चलू ना। चलो। जो बहू के बेटा सब। जा। चलि गेलै। ये राजा जी, यहाँ चिंता कैला करै छी? एक मिनट में तऽ तीन दुनू पुतहुआ बेटा सिद्ध भऽ गेल। जे हम आइ 20 बरिस में नहीं कर सकली छियै तऽ अहाँ तऽ 20 मिनट में कर देलियै। आब अपना दुनू गोरा यश मत से रह। विदेशिया बेटा फोन करतै तऽ कहबै, मानते तऽ मानते, नहि तऽ दुनू हम अकेले काफी छी। अच्छा, ओके।